Welcome back to my YouTube channel Nisagar. Nisagar में अहाँ सबके स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ आइ छी सैटरडे, शनिवार। तऽ आइ भोर के अखन कते बाजि रहल छै? 8:12। तऽ अखन 8:12 भऽ रहल यऽ। अखन हम चाय बनाबऽ आयल छी। तऽ आइ हमरा घर में बहुत विवाद भऽ रहल छै बच्चा पार्टी सबमे, ने? किया? कोई नहीं। कैला आइ सैटरडे छी तऽ छुट्टी है बौआ सबके स्कूल। तऽ एक आइ मतलब नॉनवेज खायके मन होइ छलै, तऽ एक छोटका बौआके मन यऽ मुर्गा मासु, आ एकर माछ। तऽ ओहीके लागि अखन भोरे भोर माछ नहि भेटतै। तऽ ओकर पतिदेव कहै छथिन जे बादमे खा लिए माछ, आइ मासु खा ले। तऽ नहि। तऽ आइ खाने नहि खेतै, नहि रे? तऽ अखन भोरे भोर जनकपुरमे नहि भेटैत रहैए माछ। भेटतो होत लेकिन भोरमे हमरा नहि ठीक लगैए। भेटल तऽ भेटत होत कहीं या नहीं हो, लेकिन हमरा भोरे भोर माछ नहि नीक लागल। माछ भनेको रातिमे रहल से ठीक लगै छै। तऽ ताहि दुआरे हम कहै छी नहि एखन हड़तालमे यऽ, ई नहि खायत, खानो नहि खेतै, माछ नहि हेतै तऽ मानि जाउ ने। हमर देख सकै छी सब ला भोरे भोर चाय बना रहल छी। तऽ पतिदेव लाल चाय पीथिन। तखन ठंडा सब मीठा धऽ कऽ चाय बनबै छी। हमरा घरमे ठंडा महीनामे सब मीठा वाला चाय पियैए, गुड़ धऽ कऽ। तऽ हम उहे धऽ कऽ चाय बनबै छी। ड्रेस स्पेशल में चिकन आयल यऽ। तऽ हम इमहर मसाला पीस के रेडी कऽ लेने छी। तऽ एहिमे टमाटरो पीस देली जल्दी भऽ कियाकि लेट भऽ गेल छै, अखन 10 बाजऽ लागल। ताहि दुआरे एहिमे टमाटरो पीस देने छी, जीरा लहसुन प्याज सब पीस के पेस्ट बना लेने छी। ई बौआ निकालि रहल यऽ नहि। तऽ ई चिकन एकर पसन्द छला माछ, नहि बाबू? तऽ नहि भेलै तऽ दोसर दिन हेतै ने बेटा। भोरे भोर माछ नहि ठीक होइए, ताहि दुआरे चिकन एलै। चिकन भी एकरा नीक लगै छै ने बाबू? तोरा चिकनमे की नीक लगै छै? देखा दे। तऽ एकर लेग पीस, ताहि दुआरे अपना लागी लेग पीस एलियै। प्याज काटि के सेहो रेडी भऽ चुकल यऽ। तू धोबी बाबू? हाँ। जो धोइ के। मासुके पहिने बौआ सबके मन यऽ पकौड़ा बनाबऽके, तऽ ओकरा सब लागी पकौड़ा बनि रहल यऽ पहिने रोस्ट। तऽ आइ चिकन पतिदेव बना रहल छथिन। पतिदेव के हाथ के चिकन बड़ा टेस्टी होइ छै। बनि गेल यऽ बौआ सबके कते नीक गोल्डन फ्राई भऽ चुकल यऽ। ई पेपर धऽ कऽ प्लेटमे पेपर धऽ कऽ निकाललखिन पतिदेव। एहिमे आब चिकन बनाबऽ लगलखिन। तऽ पहिने तेजपत्ता जीराके फोरन दऽ चुकल छी। ओकर बाद हमरा सिंगे लहसुन बड़ नीक लगैए, तऽ चिकनमे सिंगे लहसुन सेहो राखि देली। दादा नहि खेतै, केला दादा माछ ला रुसल छै, तऽ रेलुआ नहि खेतै। खा बनेलकै से। तखन हमसब पुराना घरमे बना रहल छी चिकन। तऽ रुसल चली केनिया गोले पापा के कते नंबर देबी एहिमे? 10 में 10। खा रहल छी, बहुत टेस्टी है। गोल्डन फ्राई भऽ गेल। एहिमे आब चिकन रखबै ने? एम्हर ई सब पकौड़ा सेहो खतम भऽ लेलक। में हल्दी लगा देने छथिन। हल्का लहसुन के पेस्ट सेहो राखि देने छलखिन। हमरा एहि बौआके चिकन नीक लगै छै ने बाबू? आ एकरा माछ। एगो अखन छोटका बौआके पसन्दके बनि रहल यऽ। नून हल्दी पिसल ग्रेवी वाला पेस्ट। हमरा घरमे तऽ देखि सकै छी मछा हटले बनल, कियाकि भगवानके भोग लगैया, जानबे करै छियै, तऽ ताहि दुआरे पतिदेव बना रहल छथिन, तऽ हम मसाला सब राखि रहल छी कियाकि मछा नहि भऽ जाय। एहिमे मसाला सब सब राखि देने छी, मसाला दऽ कऽ फ्राई करथिन। एहिमे ग्रेवी बेसी नहि देबै, दालि नहि नीक लगलै, ग्रेवीए बड नीक लगलै ने रे? ग्रेवी लेबही? बेसी ग्रेवी एकरा बड नीक लगलै। छोटका बौआ सब बैसल छै। देखो लहसुन कते नीक से सीज गेल यऽ। एहिमे तोरा सब कथी ठीक लगतौ मालूम? खूब मिरचाई के झोर बना देते। केहन लागलो प्रेम गोले? बहुत टेस्टी। तऽ हमरो बहुत टेस्टी लागल, बहुत नीक बनेने छथिन पतिदेव। तऽ हमसब खाना खा के